अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। पश्चिम बंगाल आ तमिलनाडु में काल्हि बृहस्पति के भोरे 7 बजे सं साँझ 6 बजे धरि मतदान भेल। मतदान में मतदाता के बीच बेहद उत्साह देखल गेल, जाहि कारण मतदान रिकॉर्ड तोड़लक। बंगाल में पहिल चरण में 16 जिला में 152 सीट पर 1478 उम्मीदवार लड़ रहल छथि और 3.60 करोड़ सं बेसी मतदाता मतदान कयलाह। मतदान में सबटा 234 सीट पर पहिल चरण में मतदान भेल, जाहि में 5.8 करोड़ सं बेसी मतदाता अपन मताधिकार के प्रयोग कयलथि। पश्चिम बंगाल पहिल चरणक मतदान छिटपुट घटना के बीच संपन्न भेल। अपने के जनतब दऽ दी जे मुर्शिदाबाद में हुमायूं कबीर के समर्थक आ तृणमूल कांग्रेस के बीच झगड़ा भऽ गेल। अंतर्राष्ट्रीय साहित्य एवं सांस्कृतिक उत्सव मलंगिया महोत्सव के अवसर पर शनि दिन 25 अप्रैल के अपराह्न 2:30 पर गांधी स्मृति एवं दर्शन समिति राजघाट नई दिल्ली में मैथिली रंगमंच समस्या आ समाधान विषय पर एकटा महत्वपूर्ण परिचर्चा आयोजित कयल जायत। ई परिचर्चा मैसाम दिल्ली द्वारा संयोजित कयल जा रहल अछि। मैसाम का महासचिव आशीष नीरज एवं अरुण कुमार मिश्र बतौलनि कि कार्यक्रम में देश विदेश सं जुड़ल विद्वान आ रंगकर्मी सब भाग लेताह। मुख्यमंत्री सम्राट चौधरी अपन पहिल कैबिनेट बैसार में जमीन के खरीद बिक्री के संबंध में महत्वपूर्ण फैसला कयलनि अछि। बिहार सरकार राज्यक शहरी विकास के नव दिशा देबाक लेल महत्वपूर्ण फैसला लेलक अछि। एहि संबंध में मुख्यमंत्री सम्राट चौधरी के अध्यक्षता में भेल पहिल कैबिनेट बैसार में 11 टा नव सैटेलाइट टाउनशिप के विकास के मंजूरी देल गेल। एहि प्रस्तावित क्षेत्र में जमीन के खरीद बिक्री, हस्तांतरण आ निर्माण पर तत्काल रोक लगा देल गेल अछि। बिहार राज्य एखन भयंकर गर्मी के लहर सं जूझि रहल अछि। बुध दिन आ बृहस्पति के मोतिहारी, बक्सर आ शेखपुरा में गर्मी के लहर के स्थिति बनल छल, जाहि में अधिकतम तापमान सामान्य सं काफी ऊपर छल। बिहार में तपैत रौद आ पछुआ हवा के कारण गर्मी के लहर और बढ़ि रहल अछि। राज्य भरि में तापमान 44 डिग्री सेल्सियस सं बेसी दर्ज कयल गेल अछि। मोकामा सं जदयू विधायक अनंत सिंह कहलनि जे शराबबंदी के कारण युवा में अन्य नशा के लत भ रहल अछि। ओ प्रतिबंध हटाबे के बात कहलनि। हुनक तर्क छल जे एहि निषेध के कारण युवा अन्य नशा के आदी भ गेल अछि। अनंत सिंह एतेक धरि कहलनि जे ओ एहि मुद्दा पर बिहार के नवका मुख्यमंत्री सम्राट चौधरी सं चर्चा करताह। ईरान द्वारा दूटा जहाज के जब्त कयलाक बाद हॉर्मुज जलडमरू मध्य के माध्यम सं जहाजक आवाजाही बंद क देल गेल अछि। एहि में एगो जहाज गुजरात केर कांडला बंदरगाह पर जा रहल छल। एहि सं तेल आ गैस के आपूर्ति पर अनिश्चितता बढ़ि गेल अछि, कारण दुनिया केर लगभग 20% ऊर्जा निर्यात एहि मार्ग सं गुजरैत अछि। ई असर बृहस्पति के तेल केर दाम पर नजर आयल, जाहि में ब्रेंट कच्चा माल केर बढ़ोतरी $103 प्रति बैरल सं बेसी भ गेल। भारत अपन एलपीजी केर एगो पैघ हिस्सा आ लगभग 50% कच्चा तेल एहि खाड़ी सं आयात करैत अछि। स्वतंत्रता संग्राम के महान नायक बाबू कुंवर सिंह के विजयोत्सव के अवसर पर बृहस्पति दिन वीर कुंवर सिंह चौक पर श्रद्धा आ सम्मान के माहौल बनल रहल। सहरसा नगर निगम के मेयर बैन प्रिया संजीव झा विचार मंच के सहयोगी के संग हुनकर मूर्ति पर माला पहिरा के हार्दिक श्रद्धांजलि देलनि। बिहार सरकारक पूर्व मंत्री डॉक्टर आलोक रंजन सहरसा सहित राज्य के 11 गोट शहर लेल सैटेलाइट टाउनशिप आ मास्टर प्लान केर घोषणा के स्वागत करैत एकरा सहरसा के भविष्य के लेल क्रांतिकारी फैसला बतौलनि। ओ कहलनि जे मुख्यमंत्री सम्राट चौधरी केर नेतृत्व में राजग सरकार सहरसा के सुंदर, सुसंगठित आ आधुनिक बनेबाक हमर सभक संकल्प के पुष्टि कयलक अछि। सोशल मीडिया पर रील बनाबे के काज पूर्णिया जिला के एकटा महिला स्टेशन प्रभारी के लेल महग साबित भेल। पुलिस मुख्यालय के निर्देश के बाद पूर्णिया के स्टेशन प्रभारी शबाना आजमी के निलंबित क देल गेल अछि। ई कार्रवाई बिहार पुलिस मुख्यालय के सख्त रुख के बाद भेल अछि। रील बनेनिहार 50 टा और पुलिस अधिकारी के खिलाफ सेहो कार्रवाई के आदेश जारी कयल गेल अछि। खबर के अनुसार पूर्णिया के एसपी स्वीटी सहरावत मुख्यालय सं आदेश मिलला के बाद महिला स्टेशन प्रभारी शबाना आजमी के निलंबित क देलनि। अलीनगर विधानसभा क्षेत्र के नदियामी में चल रहल श्री लक्ष्मी नारायण महायज्ञ परिसर में आयोजित श्रीमद् भागवत कथा के चारिम दिन भागवत कथा सुनय आ यज्ञ परिक्रमा करे लेल हजारों के संख्या में श्रद्धालु सभक भीड़ देखल गेल। प्रसिद्ध कथा वाचिका जया किशोरी के प्रवचन के सुनबाक लेल दूर दराज सं लोक सब सेहो कथा स्थल पर पहुंच रहल छथि। कामेश्वर सिंह दरभंगा संस्कृत विश्वविद्यालय के दरबार हॉल में आयोजित सीनेट के 39म बैसार के अध्यक्षता करैत महामहिम राज्यपाल सह सेवानिवृत्त जनरल सैयद अता हसनैन कहलनि जे उच्च शिक्षा सं संबंधित सब समस्या के समाधान होयत आ तकर मुकम्मल हल निकालल जायत आ ओ समस्या सभक निदाने करे लेल एतऽ आयल छथि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।